छाउर आर दियौ ने, पाइ आर दियौ ने। पाइ दियौ, मन तऽ पाइ दै छै ने। छथिन छाउर, दैमे बड़ दिलदार छथिन, ताहिमे कोनो दिक्कत करथिन? परदेसी परदेसी जाना नहीं, जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी मेरे यारा वादा निभाना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी परदेसी जाना नहीं, जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। फूलों के मौसम में मिलने आते हैं, पतझड़ में पंछी बनकर उड़ जाते हो। फूलों के मौसम में मिलने आते हो, आते हो, पतझड़ में पंछी बन के उड़ जाते हो। हंसते आंखों को आंसू दे जाते हो, जाते हो, वादा करके भी ना वापस आते हो। परदेसी मेरे यारा वादा निभाना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी परदेसी जाना नहीं, जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। कहते हैं दुनिया वाले प्यार न कर, प्यार न कर, प्यार तो है एक रोग बुरा, इस रोग से डर। दीवानों के मस्ती में तन्हाई है, आई है, एक दूजा नाम प्यार जुदाई है। परदेसी मेरे यारा वादा निभाना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी परदेसी जाना नहीं, जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। ऐ। कहाँ गेलै गे? गे केबाड़ी बंद कऽ के है कर बैसल गे। ये दीदी गे साउतिन के बाहर निकल लगे। के छी? के छी? हम सब पमरिया छी। के छी? पमरिया छी? हाँ। हाँ। बड नीक, लेकिन अखन किया एलियै? अखन कैला एलियै हन? सुनलियै हन कि अहाँके पुतहु के होनहारी है। हाँ। ताहि दुआरे एलियै हन। तऽ होनिहारी छी, लेकिन अखन भेलैया नहि। अरे भेलै तैयो आ नहि भेलै तैयो, पेट में है ना, माय बने वाली है ना, बस भऽ गेलै। महीना पूरल है ना। है ना, आइ नहि काल्हि तऽ होबे करतै। होबे सुनू ना। करतै। ई तऽ खुशी के बात छै, भऽ जेतै ने तहन अहाँ सब आयब। अरे भऽ जेतै की। तऽ? होतै किया नहि? हम सब नेक जोक लेबै, चलि जेतै चलि लास्टे जेबै, महीना आ पर। होबे अखन करतै। तऽ हाँ। भेबे नहि कलियै, अह जाउ हमे प्राणी यऽ कि केहुना कऽ के जान कनि। अरे हम सब अहाँके आशीर्वाद चिंता नहि करू, ऊपर वाला नीके नीके देत, हमरा सबके खुशी खुशी देबै तऽ। हाँ, हम सब आशीर्वाद देबै तऽ नीके नीके लाल होतै की। हाँ। एकदम। की कहू, हम तऽ कहै छी भऽ जेती तहने अयती। नहि भऽ जेतै, केना एबै का? आब दुआरी पर आ गेलियै आ तऽ गेल कोइ तऽ हम हम ईटा लेके तऽ नहि चल जेबो कोठा के। हाँ। जे जे हे होतो से दे दे, चल जाए। चल जाए। लिअ, ठीक छै, लेकिन फेर एक बेर हमर पोता चाहे पोती भऽ जायत तऽ अहाँके नाच ए देब। कहला हम न तऽ गे। बेटी में नहि लै छियै, जे लै छियै बेटे में लै छियै। नहि, हमरा पोतियो हेतै तऽ हम बड खुश रहब। जे ओकरा से तऽ शौक अहाँके है। खुशी के जेकरा बात शौक है, कते आदमी के देखै छी बेटी के देख के जरन भऽ जाय, सीमन के पानि चढ़ि जाय, आ कते के बेटी होय तऽ लक्ष्मीनिया घर में लक्ष्मी आबै। के भेल गे। हमरा बेटी नहि छै, हम अच्छा। चाहै छी हमरा पोतिये हुए पहिने। हाँ हाँ, होय की? है का। जरूर। बेटी होइ छै लक्ष्मी होइ छै, कहै छै बाप के जांग शुद्ध भऽ जाइ छै। तऽ तऽ हमरा सही बात। पोतिये चाही पहिने। बढ़िया सोच हो तोरा। हाँ। सोच बढ़िया है। लिअ, ठीक अरे छै। जाहि घर में बेटी ने, ओहि घर में बुझी लक्ष्मी ने। लक्ष्मी नहि, सही कहै छी जाहि घर में दीदी। बेटी है, आइ लाइ के लक्ष्मी भऽ जाय है। हाँ। रे हमरा दुख सुख बतिया वाला बेटी नहीं छै, लेकिन हमरा पुतोह के, हमरा बेटा के हुआ के चाही ने। हाँ। की? सही आ बात। बेटा बेटी की होइ छै भाई? सुना सब। हाँ, बैठे छी। पुतोह के हम बजाबै छी की? बजाओ। कुछो बीछे बैठे ला दीती तब ना। लेकिन नीके जकाँ उर्दा भगवान से मांगै। एकदम देबे, कुछो बोरा उरा दिया, पटिया दुआ उटिया करबै बिछेला। ताकि नीके नीके हमरा पुतोह अरे के नीके देखा नीके ली भऽ जाय। जेतै, टेंशन नहि। लाउ कुछो बोरा उरा लाउ बिछे। दै छी। लाउ आबै छी, पटिया आबै बिछाउ। छी। देखी, कते नीक बोली स्वभाव के बचन के कने अच्छा, हाँ, हाँ। ना। ये लगै छौ कनिया कोइ- सास है की? हाँ, बुझा बुढ़िया है का मौगी हाँ, के। बुढ़िया है। हम तऽ कहले कहीं एकरे पेट में बच्चा होतै, हमरा कहे नहि, के बात कहै छी। हाँ। अरे होय है केते होय है केते के। हाँ हाँ। कितना देखे छै बूढ़ तक बियाते रहै है। हाँ। हम कहले ये करियते बस ये कहाँ कते देर लगा देली गे। जल्दी आ ना। कते नीक स्वभाव है कन कहलकै बेटियो होते त नाचि दे आ कते बहु पता पति सबके देखबी जौं बेटी के होतौ। जरन होतो। हाँ लिअ बैसे जाउ। पकड़ के पकड़ बस ओ पुतोह के लऽ के अबै छी। हाँ धर ना गे। बिछा ना बिछा ना। देख त कते नीक व्यवहार है बैठला एते बैस सुंदर गो, बैस। दिखता है। बैठ बैठ गए बढ़िया। चल गाना शुरू कर त गो। देखा हूँ पहली बार साजन के आंखों में प्यार, देखा है पहली बार साजन के आंखों में प्यार, अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार, अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार, दिल भर तुझे मिलने की कब से था ये इंतजार, अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार, देखा है पहली बार साजन के आंखों में प्यार। छोटकी माय के हट दिया ना देख रहे। गाना बजाना सुनते तऽ मौगी अपने चलि होते, ओकरा भर टोल घूमऽ से फुर्सत होइ छै। छोड़ू ना। इहे पुतौ है। इएह छी। बाप रे बा कितना सुंदर पुतौ है, ये नजर नहीं लागे ये। बेटा हमर गोर भुभुका छै। हाँ बाप पर गेल पुतौ छै। कान पिरसिया भऽ गेलै। लेकिन कठिनगर छै। कठिन है ना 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 कितने सुंदर है स्वभाव पुतोह बात के। देखियौ रूप रंग किछु नहीं होइ छै। हम तऽ हाँ। बुझै छी सही बात, स्वभाव सबसे बड़ा बात। देखी कारी है तऽ कारी है, राम के दुलारी है। कोनो एहन दिन राम जी नहि जे छै। छथिन खुदे पिरसियाम छथिन ना हाँ। नहीं छथिन। कोनो एहन दिन नहि छै जे हमर पैर हाथ जतने बिना सुतैत हो। हाँ लक्ष्मीनिया पुतोह है। पुतौ लक्ष्मी है। एहन पुतोह भगवान हमरा दुश्मनो के दिए। सही बात सही सही बात। के जाउ गबै जाउ गबै जाउ। दीदी लेकिन याद कऽ के हमरा जे पोता पोती हैत तऽ अहाँ सब बिना बजै नहि चलि आयब। कैले आ ना नीक जकाँ नाच देब की। हाँ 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 लिअ। दीदी एगो झमकवल दी ना। आय आई बड़ खुश कऽ के हाँ नाचे के मन करे छै। तऽ गे नाच ना, हम तऽ आब बूढ़ भऽ गेली ठौस गेली। जते मन तोरे से- आब अपना जगह पर तैयार कऽ जितने रहल मन से छियै। अहाँ सब नचै जेबै गबै जेबै तितने हमरा पुतोह के हमरा पोता पोती के नीक हेतै। हम तऽ बूढ़ भेली आब ठौस गेली, आब तोरे तैयार करै छौ दुनू के रखै छौ साथ में कैले। केहन बजै छी अहाँ बूढ़ तऽ बूढ़ नहि भेली तब कथी दीदी भेली? काही ना जे हम सब कुछ हम नहीं पाकल जानै छियै। पाकल आम भेली कहियो गिर जायब। ये एहन एखन तऽ बात अहाँके बुझाइए 22 साल नहि भेल। सबसे जुआना लागे छै। कहलियै सब किछु बड़ा बढ़िया है। हाँ। अब देखियौ करू न करू न ठीक लागैया। उहे ना। सही होइ छै 10 मुँह जे तकै छै। 10 साल के लागे छै। हमर छोटकी बहिन है मझली हम पंच छियै। बना के बोल लेना ना बहुत कठिन होइ छै। हाँ नहीं कर बोल। चलो स्टार्ट। पूजा पाठ आइटम होए लगलै। लिअ से। चलू ये। हाँ चल। देखू नीक जकाँ गाउ आ पोता पोती जे हमर होतै तऽ अहाँ सब बिना बजेने चलि आयब आ खूब नाच के गा के जायब आ दिल खोल के हम देब अहाँ किया नहीं, हमर सबके कामे है ये। क्यों बात ई है कि आब तऽ हम ई सब छोड़ि देबै, बूढ़ पुरान भेलियै उमरो हमर भऽ गेलै तऽ एकरा सबके तैयारी कऽ रहल छियै बुझलियै। लेकिन इतना कम उम्र में बेचारी की करिए सीखतै ना। बात ई है कि छौड़ी बच्चे से छलै कनि उचक्का टाइप के, तऽ एकरा बियाह करा देलियै तऽ एकर सैं छोड़ि के भागि गेलै। एतबे उम्र में? एतबे उम्र में की कहै छी बड परेशान करै छल। ये दुर्भाग्य होना एनाहिते कहै छौ। ताहि दुआरे कहलियै कि साथ में रह दूगो रुपैयो कमेबै आ हमरा संगे संगे हुनरो सीख जेबै। हुनर सीखना है ना तब ने परंपरा के केना बुता दियौ। तब पहिले हमर दादा करै छलै तकर बाद हमर बाप केलकै तकर बाद हम करै आब छियै, तकर बाद अहाँके हमर धिया धिया पुता सब करै। अहिना होइ छै सबके घर में, अहिना होइ छै खानदानी किछु ने किछु चलैत आबै चलते छै। ने। हाँ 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 लिअ गाबू ने। हाँ जुग जुगा जिया तू लाला नामा बाबा नामा के भाग जागल हो, हे लाला लाल होइए फुलवा के दीपक मनमा में आस लागल हो, ललना लाल होइए फुलवा के दीपक मनमा में आस लागल हो। आजू के दिन तोरे बाबूजी रहिते जे घरमा हो, आजू के दिन बाबूजी रहिते पहिले करऽ लगल। हाँ। अहाँ कहै छलियै या कि काकी के कहि देथुन ना, काकी के हल्ला कऽ देथुन ना, हुआ तऽ दिया बारा सौंसे काकी चलि आयत। तऽ की करियै हम कान मुनि लिअ सुनबै तऽ नहि अबै से पहिले कहू तऽ। तऽ कतऽ चलि भात घिउरा के तरकारी रानलक आ भर टोला दिया बार नहि घुमलक। ये गेल छलियै कनि तऽ काम हमर छलै कनि, देवर रहै बुझलियै? छथिन एते तमसाइत की ए, ई केना केना बजै सीधा छथिन? हाँ सीधा उठा क्या नो। दिया दिन छी, छोड़ दिया दिन छी। हाँ चल। कहियो गीत बाधैया कहियो। मांगे नदी की करे अइली बाधैया मांगे ननदी की करे अइली बाधैया मांगे ननदी की करे अइली बाधैया मांगे ननदी की करे अइली। आइना मंगली का कहीं ना मंगली, आइना ना मंगली का कहीं ना मंगली, सानिसरा भतार संगे की करे अइली, सानिसरा भतार संगे की करे अइली, बाधैया मांगे ननदी की करे अइली, बाधैया मांगे ननदी की करे अइली। अरे साया नया मंगली सारी ना मंगली, साया ना मंगली सारी ना मंगली, राम रखना भतार संगे की करे अइली, राम रखना भतार संगे की करे अइली, बाधैया मांगे ननदी की करे अइली, बाधैया मांगे ननदी की करे अइली। अरे सखी, झमकौए में जाय दही। गे ललिया गे ललिया चमकै छौ तोहर कान के बलिया, ललिया गे ललिया चमकै छौ तोहर कान के बलिया, एना में सटैक जो एमरो घसैक जो एना में छिटैक जो आगे एना में छिटैक जो एमरो घसैक जो काटै छी तोरा ले अहुरिया छैला रे छैला चमकै छौ तोहर कान के बलिया, हे छैला रे ललिया लसकै छौ तोहर कान के बलिया, एना में छिटैक जो एमरो घसैक जो एना में छिटैक जो एमरो घसैक जो काटै छी तोरा ले अहुरिया ललिया गे ललिया चमकै छौ तोहर कान के बलिया, के रजा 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 करे जामे समझा। उठ आइये अहाँके केना बुझल या कि हमर ललिया देवी नाम छी? आ सुनत ना कनिया के नाम शनिचरी तऽ सेहो गीत भेल। भगवान एकरा सबके पठेलखिन हँ। वएह हमर ना। पोता पोती जे हुआ वाला छै ओकरा पेटे में और ना बढ़ाला की दुआ लेल पठेने छथिन। लिअ ई राख आशिक ला जे दै छी ने खुशी खुशी रख लिअ। हम पहिने कहै छी हमरा पोता हो चाहे पोती, लेकिन अहाँ होला के बाद बिना बजेने चलि आयब। जाहि देखियो आदमी से तऽ मन ये होय। सुना सुना देलियै। सबके कपड़ा लत्ता देब, पाइयो दै छी, सबके कपड़ा लत्ता देब, जे मांगब अरे से दीदी देब। दालि दियौ ना। आँ? हाँ, सब्जिए भात खेबै हम सब। दालि दीती, दालि की चीज हमरा पुतोह के महकि गेल छै, हम खेबे नहि करै छी, सूरा लागि गेल छी ओहिमे। तऽ आब दिअ सड़ल पचल अहाँके तैं नहि देब। निछावर आर दियौ ने, पाइ आर दियौ ने। पाइ दियौ, मन तऽ पाइ दै छै। छथिन छाउर, दै में बड़ दिलदार छथिन, ताहिमे कोनो दिक्कत करथिन। कनिए कनिए के हाँ, उतार के हुनके दऽ दै छी। लिअ हे खुशी खुशी देखै जायब। 10 रुपया देलकै। 10 आज रुपया के में की युग में होय 10 रुपया वाला में की हेतै हैं? तब खाली हाथ केना एगो लौटै? नौको पालिश नहि आबै 10 रुपया के। हँसे मीठ मीठ हो। केना देत हेतै ना कते तहन बात नहि बुझै छी। सुनू ना। मिठाइये में चूटी फरै है, कीड़ा फरै है। नीम के पेड़ में देखली ने कीड़ा ना। फरै है। मीठा मीठा मात बात तकनी से बोले कहले आदमी नीक है अच्छा, तऽ लिअ। नीक मिलत। लिअ लिअ एहन नहि बाजू, जते हमरा मन भगवान देने छथिन। देखियौ हमर दियादनी कते सब दिलदार किछु छथिन, अहाँ सब भेटत केना बजै अहाँके। छियै। लिअ आब खुश भेली? ई चांदी से ना कुछ होय वाला है। दरब दिया दरब तब तक सोना नहीं देबे तब तक केना होतै? सोना देब ना, हमरा पोता पोती हुआ दियौ ना दियौ। माय सुनू ना, हाँ जखन धिया पुता हेतै तखन तऽ एतै हमर तऽ जे बेटा हेतै से देने देबे छी। अच्छा मुँह देखने छी तऽ ई औंठी ई केना दऽ देत से कहू कनिया? नहीं दिअ दिअ। अरे तऽ मुँह देखला हा देबै। देखो पुतोह कते शौकीन है। देखिए हे हमर घर वाला प्यार से नाम लिख के देने छलखिन ओ अपन। देखिए ये बुझाय के 2 आना के ऐसे की होय वाला है? कोई बात नहीं, रख लीजिए। लिअ ना जाउ ना खुशी खुशी। एगो गीत आरो कह देथुन ना। 2 आना के नहीं छै, वएह अंगूठी 2 भर के छै। एगो झमकौआ गीत कहियौ जब आबक जमाना वाला। खुशी खुशी जाउ ना, सोना छै ओहिमे। खुशी खुशी जाउ ना। देखियो सबके दूरा पर हम सब नहीं जाइ छै की? ना। हाँ हाँ जेकरा दूरा पर धिया पुता होय तकरे दूरा पर न जाइ छै की? ऐसा तो सुनू केना ना। करे लागे है। देखियो अखन बेगर भेल में अहाँ के सोना चांदी मिलल हन, एते चीज मिलल हन। अगर हमरा भऽ द्वार जेतै पर तऽ भऽ देब, जैतै दिल खोल के देब। तऽ जे जते चीज अहाँ ऑर्डर करबै सब चीज देब, बुझलियै? अरे हेबे करते, हेबे करते की। अखन तऽ उनले बहने छै, अखन कनिया, उनले अथी सुनू छै से पहिले कहू। हम औना अहाँके सकार नहि छी कि हमरा पोता पोती होत तऽ बड़का झुमका गढ़ा देब की? हाँ। ई कान में के दऽ दियौ, दऽ दियौ, लेकिन खुशी खुशी जाउ। हमरा एके तीन गोरा छियै, कनि जेबै तब ने तीन गोरा के नीक लगतै पहिनबै। देखो तऽ बखरा लगा के तऽ नहि दऽ सकै छी। अहाँ अपना मे बाँटब, हमसब थोड़ी बाँटि कऽ देब, हमसब तऽ एके ठीन देब एके ने। ठीन कम से कम एक पला साया साड़ी ब्लाउज दही हाँ की? हम सब किछु देब, कहली ना कि अहाँ आउ ने, ज्यादा दिन नहि छी, अही महीना के बाद हुआ वाला छी। की कहलियै? कहलियै कि ई इहे महीना छी, चढ़ गेल ई महीना। अच्छा। भऽ जेतै ने तऽ दुइयो दिन बाद अहाँ चलि आयब, खुशी हाँ। खुशी हम अहाँके नचायब। किया नहीं, चलू। अरे हमारो के लगा ही सुतालिए आमा, बेटा राउर पी के रोज करे ले डरामा। हमारो के लगा ही सुतालिए आमा, बेटा राउर पी के रोज करे ले डरामा। तोहरे किरिए, तोहरे किरिए हे राजा, कहियो माहुर खाके मर जाई, पिया ना छोड़ब त कुछु कर जाई। हे राजा कहियो माहुर खाके मर जाई, पियल ना छोड़बू त कुछु कर जाई। आधी आधी रोतिया के भट्ठी पर से आबेले, पीट के केवारी हमरा के जगावेले, पीट के केवारी हमरा के जगावेले। मारे खातिर दौड़े लेके बसवा के खामा, मारे खातिर दौड़े लेके बसवा के खामा। बेटा राउर पी के रोज करेले डरामा, हमारो के लगा ही सुतालिए आमा, बेटा राउर पी के रोज करेले डरामा। दीदी आगे चल ना, बहुत लेट भऽ गेल, अगलो गाँव जाके है कर। ले गे, ले ले ना के सीधा। लेख जोक ले ना तऽ। दू आधा के जाइ छी ना। हाँ, हाँ, एकदम दुआ दै छियै। बढ़िया से आशीर्वाद दऽ के अहाँ के जइयौ। पुतहुओ के आ पेट में जे पोता पोती है तकरो माथ ठोक दियौ ना। दुनू के सनसनाय तब जिंदगी देतौ, समांग देतौ, हर एक मुसीबत कट से बची नहीं रहतौ। ले ना सुनू गे, ले ना, ना। हाँ। ओहि बेर जे आब हमरा पोता पोती भऽ जेतै तऽ हाँ। हुनका के कहबै ना चला। किया एकरा पर ज्यादा चोट करै छियै? ई मजाक उड़बै छियै, एकर सिया छोड़ि देलकै कम उम्र में तें दुआरे। ऊ तऽ खैर अलग बात छै, लोल जिनका सुगा ठोर जकाँ लागै छै की कहब। हमर सबके बहिन नजर दी लगा देतौ हमरा के, चल। सुनू ना, हमर बहिन दी एकटा एने छी। है? ओहने अनुमान लगबे करै छथिन। दीदी अल्लाह एहन देखियौ ना, कते छोरा मर्दावा के देखनी, एहन देखियौ ने। सुखल टटाल पर नहीं जाओ, कम सीन पर। कहलियै तऽ कमे उम्र में उड़ेर गेल छलै छौड़ा के लऽ के, छोड़ि देलकै सिया तऽ अपना संगे पहिला रखने कहै छी। छी गे। झगड़ा नहि करू। चल राखू, ठीक है, चलै रुकू, छी। हम हमहूँ किछो दऽ दै छी, रुकू। हमरा केना जायब? छथिन पीछे से के निकाल बड़की के है? ओ गाल लिअ। बड़की हाँ ना, छोटकी दियादिनी छी। तऽ छोटकी है तऽ कहियो ने कोनो सोना चांदी दान कर अरे तऽ सुनू ना। कसना में से निकाल के कथी 5 रुपया 10 रुपया केहन चोरा बात के दही बजै छी? निकाल के। अरे बौआ हेतै ना तऽ जे मांगब से देब। बौआ हेतै तऽ जे हाँ। मांगे से देतै। अखन बौआ नहि अरे भेलै ई हन। कम से कम छोट बड़की है कि छोटकी है? छोटकी है। छोटकी छी। तऽ सुनू छोट ना, आँय? देखियौ गोतिया दिया ककरो नीक चाहलै कि देबो करतै तऽ मन से नहि देतै। आ देखियौ ने, 5 रुपया देलकै कि 2 रुपया देलकै, के देखे गेली? वएह बुझियौ मन अरे से दऽ गुप्त देलकै दान से। देली हन, केहन बात कहै छियै? जा गुप्त दान लिया, कर खुशी अब की खुशी देली हन? दुआ देली के बाद दुआ देली, के देखे दुआ गेली? देली हन। के हाँ। चल गे, चल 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 चल। चल। हाले बेटा रार पी के रोज करेले डरामा।